एलखिन? समधिनी एलखिन। आइ समधिनी केना भऽ गेलियै, हाथ केना तोड़ि लेलियै अहाँ ये? की कहू समधिनी। बाप रे बाप, देखियौ तऽ कहिया टूटि गेलै? की कहू, काल्हि एना भऽ गेलै। केना टूटि गेलन? कल पर गेलियै पानि लए आ ओतऽसँ जखनी बाल्टीनमे पानि लऽ कऽ आबै छलियै, थोड़िये दूर एलियै कि पैर पिछड़ि गेलै। समधिनी, की करबै समधिनी, लिखलहा के कोई देखऽ गेलै जे कखन भविष्यमे की हेतै नहि हेतै। से बात तऽ सही कहै छै। बताउ, बड़ कष्ट होइत होइत एखन सारा काम धंधा सब किछु करै मे। कष्ट की महा कष्ट भऽ गेलै घरके समधिनी, किछु की काम कहू, काज महा नहि होइ कष्ट। छलै, एक चूरू पानि देनाइ नहि होइ छलै। समधि अहाँके बाहर करते रहै घरमे, तऽ हेबे देखै छियै। काकी के बोलेलियन हन, वएह सबटा घर के काम कऽ दै। बेचारी काकी सब काम करै छथिन घर के। मनसुखा काका हो। के छै रे? ओ मनसुखा काका। के के छै? ई के है कन नया नया? रे रे, कथी ला आला हन? की लेबी? कहलिया कि कोदारि लेबै। कोदारि? हाँ हाँ हाँ। रुक, मते आबै छियो। कनि घुसकू तऽ। यौ बौआ, एना किया करि रहल छी अहाँ? कहाँ काकी, कहलू की? हाँ। से ई के छथिन? ई हमर नवका समधिनी भेलखिन ने, हमरा देखे लए एलखिन हन। ओ नवका समधिनी? हाँ, बुझ पड़े है मनसुखा काका के नवका समधिनी है। ए, समधिनी नमस्कार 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 नमस्कार। रे, ई की गेला तू हैं? नमस्कार करे, गोर छुके की गला मिल गे रे? काका, कहलिया कि बूढ़ सूढ़ रहे है ना तब गोर गोर छुअल जाए कन, आ ई तो समधिनी अपने गोर छथिन। रुक रुक, तोरा अभी हम। कहलू की समधिनी, कोनो चीज के तकलीफ हो है तो हमरा बता देब। ऐ! घर बगले में। इधर आ, ले कोदार जो। ले, जेबै ना, जेबै ना, रखा ना हो। जो जो जो, भाग भाग भाग। अरे कहलो की समधिनी, एक दिन आओ ना हमरा अंगना चाय पिए ले। दूर, हम तऽ एबे केलहुँ ने, आइ एलहुँ ने, आइए चलि जायब, हम रहै लए थोड़ी। ए, दू चारि दिन रहू ना। नहि यौ, आइए चलि जेबै हम, समधिनी के देखे आयल छलियै। अरे हमरो सबके तऽ कम से कम देखो, आँय, समधिनी के तऽ देखबे केलू, आँय। रे, कथी देह में दे लग रहा है? कोदार ले लाके जेबा यहाँ से, जो बक। काका, काका। के रे? कहलिया कि समधिनी बड़ सुंदर हकन तो। देख, डंडा देखे छा, दे फोड़ देबो, जो। नहीं, जाइ छै, जाइ छै। काकी। हाँ यौ बौआ। कहलहुँ की? की? अहाँके तऽ गट्टा टूटे गेल है कर। हाँ, से तऽ या टूटि गेलै ने, देखै नहि छियै। कुछ दिन हम अहाँके अंगना में हेल्प कऽ दू। आँय? बौआ, हाथ टूटलै तखन तऽ एको बेर अयबे नहि केलियै देखै लए, झाँखियो मारै लए, आ एखन अहाँ हमरा के हाथ बटेबै? नहि काकी, कहलहुँ कि समधिनी आयल है ना, ताहि दुआरे कहलहुँ। ई की बाजि रहल छियै? हाँ। समधिनी आयल छै तऽ हाथ बटेबै? जाउ अपना अंगना, हम खुद अपने कऽ लेब। काकी। हाँ यौ बौआ। एगो बात कहू? की? अहाँके समधिनी बड़ जबरदस्त है लेकिन। ई की बाजि रहल छी अहाँ? बड खेलड़ा है। जाउ। काकी, लेकिन बहुत नीक है अहाँके समधिनी नवकी। समधिनी कथी बाजि रहल छथिन? दूर, ई सब दिन के एहने मखलिया। रे, कोदार ले ला तो जेबा यहाँ से की गप्पर चीज देन चाहे यहाँ पर। जा। भाग, ले कोदार। अरे अहाँ छौड़ा के कोदार बचा के रखै छी है, गप्पर टिस करे समधिनी। बैठा। हाँ। जा रहल छी, बाय बाय, लव यू। हे हे, भाग भाग, ए, डंडा दे, फोड़ देबो हम। जाइ छै तऽ। जो भाग। जाउ ने। हाँ, कहाँ से चलि आबै है? यौ समधिनी। हाँ समधिनी। अखन जे देखलियै ओ चक्का नहैत ई लड़का करि रहल छलै, तऽ एहि बात के अहाँ तकलीफ नहि नहि नहि, करब। कोनो बात नहि, लड़का बड़ सुंदर छै। गाँव घर में एहने होबे करै छै एक आदमी। नहीं नहीं समधिनी, अरे हमरा गांव के दू तीन गो जे लड़का छै, बड़ उचक्का लबड़ा, बुझलियै? नहीं नहीं, बेचारा एगो बड़ तऽ ई चिकन छै। चुना लाल आ एगो और है ढोरबा। नहि की उ तऽ कहै छै और महा उचक्का। वीडियो में आगे बढ़ने से पहले मैं अपनी हसीन स्किल्स गेम के बारे में बताना चाहता हूँ। आपको पता है मैं कितना अच्छा गेमर हूँ। अब मुझे पैसा कमाना भी आ गया है, अप टू 50 लाख रुपए। जी आपने सही सुना, तो डाउनलोड करो प्ले स्पोर्ट ऐप। 15 प्लस गेम है, जैसे ludo, snake chain reaction, fruit slice. ऐसे आप रमी गेम में 1 पैसे से टेबल ज्वाइन करके जीत सकते हो। स्पोर्ट पर रमी खेलने के बहुत सारे फायदे हैं। यहाँ पर इजी विड्रॉल 100% सिक्योर है और मेड इंडिया का यहाँ 70 मिलियन प्लस यूजर्स हैं। जैसे प्लेयर के लिए ऑफर आते रहते हैं, हम इस चीज़ का मौके का फायदा उठा सकते हैं। और मेरा रेफर कोड यूज करो प्लेयर 200 और पाओ 200 रुपये का साइनस बॉल, जिससे आप और भी गेम खेल सकते हैं, जैसे चेस, एंटमान, हाउसी, क्यूज एक्सेट्रा। स्पोर्ट ऐप पर रेफर एंड अर्न प्रोग्राम से अपने फ्रेंड को इन्वाइट करो, उनके गेम खेलने पर पाओ 2% की विनिंग। तो इससे पहले 50 लाख की बाजी कोई और मार ले, तो जाओ प्ले स्टोर और डाउनलोड करो और मिलते हैं। स्कूटी पर आया सबका दिल बहलाया, स्कूटी पर आया सबका दिल बहलाया, लाल लाल साड़ी ओकर ओठवा पे लाली, अरे सबको सनकाया रे, लाल साड़ी बाली पे दिल आया रे, अरे लाल साड़ी बाली पे दिल आया रे, अरे लाल साड़ी बाली पे दिल आया रे, अरे लाल साड़ी बाली पे दिल आया रे। अरे कौन साड़ी बाली पर दिल आबि गेलौ? रे दोस्त, तू अतः माइके उठा, तोरा पता हौ आइ गाँव में एकदम हरियाली आयल है, हरियाली। हरियाली? हाँ रे। आ ये बाप रे, हम तऽ मट्टी उठा कऽ लऽ जाइ छी जे मैं हमर चूल्ही पातै एहि माटि के। हाँ, त्यां तू माइटे उठबैत रह आ तोरा नहीं पता हौ। हरियाली के एलै रे, के एलै हरियाली? रे मनसुखा काका नहीं हौ? हाँ। ओकरे समधिनी एले नवकी। समधिनी? अरे आइए बाप, तोरा पता हौ केहन है, केहन है रे, केहन है? एते सुंदर है गान, ओकरा आगे में भोजपुरी के हीरोइन फैल है। भोजपुरी के हीरोइन? ए यानी अनमन हीरोइन नहीं था, ओकरो से सुंदर लागे है गान। तब तक जे है ओकरा छोड़बै नहीं। या मैं हूँ एक पागल मुंडा हूँ, है मेरी सोनकुड़ी। या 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 या। अरे दोस्त, तू किया एना केलही? चुप ना, कहलियौ कि की ई मती हमरा माय के दऽ यही अंगना में, हम कनी देखने अबै छियौ। हम नहीं जाओ। ये दोस्त, दोस्त ने कनी देता दऽ यही ने कनी अंगना के। हमरा पास के बात नहीं हो कोन, अपन जो लके हम नहीं जेबो। हम अबै छियौ। रे। हम अबै छियौ। रे। आ रहियौ हो। रे रे सुन ले ने रे, देख कहा ई हमरा माटि उठबै ला छोड़ देलक, अपने देखा सेटिंग करे ला चलि गेल। हाँ हेलो। हाँ हेलो। हाँ की भेल समधिनी के, केहन छथिन? समधिनी तऽ कन ठीके छथिन, बेचारी के पलस्तर उपलस्तर भेल छै हाथ में। अच्छा सुनू ने, कहलहुँ जे हुनका ठीकसँ देख लिअ। हाँ। आ साँझ तक चलि आयब घरे। हाँ हाँ साँझ तक चलि एबै। कहै छलखिन 5 दिन रुकै लेल, हम कहलियै केना रुकबै, दाइयो अइ ने घर पर आ छोटका बौओ छै, ताहि लऽ कऽ कहलियै केना रुकबै। अच्छा सुनू तऽ, दिल हुनकर नहि तोड़बै, 5 दिन नहि तऽ 1 दिन रहि जइयौ आइ राति भरि की, आ रहि काल्हि जइयै? शाम तक अहाँ आबि जाउ। अच्छा ठीक है, अहाँ कहै छियै तऽ रहि जेबै। हाँ हाँ, आ आबिए जायब काल्हि। हाँ ठीक है, काल्हि सुबह सुबह चलि एबै। ठीक। राखू? ठीक छै, राखू। ठीक। अरे लाल लाल साड़ी होठवा पे लाली हिट मारैया, अरे लाल लाल साड़ी होठवा पे लाली हिट मारैया, अहाँ के चोली, अहाँ के चोली लहकदार बड़ा फीट लागैया, अहाँ के चोली लहकदार बड़ा फीट लागैया। समधिनी जी नमस्कार। नमस्कार करै छी। रे हमरा गांव में जे है जुआन जहान समधिनी के अहिना लोग नमस्कार करै है। नमस्कार नमस्कार नमस्कार। ई की करै छलियै बौआ अहाँ? कहै छलियै जे की हाल समाचार है हिनकर, हिनकर वएह पूछि रहल छलियै चाची। अरे समाचार पूछै तू तऽ कहियो ना आबै छला हमरा अंगना में, कोना आयल रे? ए हम जे काका ओ खुरपी मांगे ला आयल छलियै, हमरा आलू कोड़े के है ना। हाँ, अहाँ के खुरपी मांगे ला आबै छलियै काल्हि खुना, ओते जे समाज भेजलहुँ से तक रति अयबे ने कलियै इमरजेंसी में। हाँ? काज में लागल रहियै, मकई काज में पटाबै लागल छलियै। तऽ खुरपी मांगे के रहै तऽ हमरा अंगना अइते रहै ने, आँय? कि हिनका लगेने रहियै रहै? अब सोझा में मिल गेलखिन तऽ बतियाइते ना जेबै कतौ पर उ। आइ बात कहै तऽ छी। हिनका से अहाँके की जरूरत रहै? जरूरत रहै हमरा दुनू प्राणी लगेने है एतऽ अइते रहै। पकड़ली तऽ यहाँ के नहीं ना कुछो बुझायल। नहि नहि, किछो नहि बुझायल। बुझेबो नहि करत, कियाकि हम जे बिट्ठू कटै छियै ने तऽ दुखाए नहि दै छियै। रे हैं? ओम्हर ई कोन कान में काना फुसकी करै छै, हैं? हम खुरपी लेबै तऽ हमरा से कहबै कि एम्हर कथी रे? हम कहलियै जे जे अहाँके समझी निकालि के हाथ के दुना टूटि गेलै, बुझलियै? उएह बतियाइ छलियै। समझी ने की जे देखै छियै पुरुष सब बहुते अंगना आबऽ लगलै हन। हाँ। से अहाँ जाउ, घरेमे रहब। ठीक छै समझी, हम घरे बैसै छी। हाँ, कहलियै समझिनी जखन तक जुआने ह काका। तोरा उससे की मतलब रे? हमरा देख कऽ जे है मुँह में पानी आबि रहल हँ। है, हिनका तऽ देखी तऽ आइयो अहाँके बाबू के जे समधिनी तऽ हम- समधिनी लगतै हाँ। कि अहाँके समधिनी लागत? देखियौ, गांव घर के केकरो साली रहे आ चाहे समधिनी रहे, सब जना पूरा गांव के आदमी के लगे है ना। देखियौ तऽ। ताहि दुआरे हमरो जे अहाँके लगतै से हमरो लगतै। है, जल्दी खुरपी दऽ ना तू हमरा। की देबै अहाँके खुरपी? अहाँ तऽ जे छै से खाली बकबारि कयने छी। तखनी से खुरपी मंगै छी तऽ। ओ ढोरबा अत्त लागल है अपना सेटिंग में। आँय, असली गरै तऽ हैया है मरैया में। ये डरा गेलू की? अहाँ एतऽ की करै छियै? कहलू नहि अहाँके पहिलिए से अहाँके हम खयाल बड करब, उएह खयाल करे लए अहाँ लग एलू। ओ कहलू की की? चलू ने। कहाँ चलू? अहाँके हम अपन गाँव देखा दै छी। गाँव? हँ। नहि, हम नहि जाइ छी। अरे हमरा गाँव में सर्कस वाला आयल है। हँ, सर्कस तऽ हम बहुते देखने छियै यौ। अरे सर्कस अहाँ बहुते देखने हेबै, लेकिन ई सर्कस अहाँ नहि देखने हेबै। ई कोन सर्कस है जे हम नहि देखने छियै? ए अहाँके पता नहीं है? कथी? अरे कोठे ऊपर कोठली, मैं उस पे ट्रैक्टर चढ़ा दूंगी। हैं? कोठे ऊपर कोठली, मैं उस पे ट्रैक्टर चढ़ा दूंगी। ऐं ये यौ। वाला सर्कस है कौन? ऐं यौ, हम ई वाला गाना तऽ पहली बार सुनलियै हन। एगो सुनहो छियै कोठे ऊपर कोठली में उस पे रेल चला दूंगी, ई तऽ ऐं? पहली बार सुनलियै हन। अरे रेल तो सब चढ़ा देते ये। आ उएह तऽ कहै छी, चलू ई सर्कस देखै लए, ट्रैक्टर केना चढ़तै। चलबै तऽ आँय? चलू ने तऽ देख लेबै कनि। चलू ने तऽ। चलू ने तऽ। चलू ने। चलू ने तऽ। चलू ने। तऽ चलू ने। तऽ राजी छियै ने? हँ, राजी छी, चलू ने। ककरो कहबो करबै? नहि नहि, ककरो नहि। तऽ चलू ने। चलू ने। तऽ चलू ने। चलू ने। चलू ने। चलू ने। ककरो कहबो करबै? नहि नहि, ककरो नहि कहबै। तऽ चलू ने तऽ, कथी के देर करै छी अहाँ? आब तू रह बेटा, तू ओतै, अब हम चललियो। है, खुरपी नहीं है कन, दो यहाँ से, चलू ये। समधिनी गले गेलै कतऽ? अरे बा, अखने छलै बैठल चौकी पर आ तुरते कतऽ चलि गेलै? Easy Vivek Pandey, easy Vivek Pandey, easy Vivek Pandey. तुमसा कोई प्यारा कोई मासूम नहीं है, तुम जान हो मेरी तुझे मालूम नहीं है। तुमसा कोई प्यारा कोई मासूम नहीं है, तुम जान हो मेरी तुझे मालूम नहीं है। Easy Vivek Pandey, easy Vivek Pandey, easy Vivek Pandey. Ghazipur वाला, गाजीपुर। करै छियै? अहाँके तऽ शर्म होबाक चाही। गाना रे! समझिनी तऽ मन बहि गेल। है दूर जा। है, अहाँ सब केहन छियै जे ककरो सर कुटुम आबै छै आ तकरा लऽ कऽ जे छै से गाछी वृक्षी मे आबि कऽ आ भोजपुरी गाना पर अहाँ डांस करबै छलियै आ करै छलियै? एहन छलै चाची की जे कंपटीशन के कहलिए तैयारी करा देथिन। इलोम विलोम सिखबै छलियै। हमरा स्कूल में प्राइज देतै ताहि दुआरे की बौआ? तऽ अहाँके देत स्कूल में प्राइज कि हमरा समधिनी के लऽ कऽ अहाँ डांस करै छलियै तऽ हमरा समधिनी के देतै स्कूल में प्राइज? एना अगर अहाँके घर में जे सर कुटुम आयत तऽ एना जे छै से अगर हमर से लऽ कऽ तब जे छै अहाँके कुटुम के लऽ कऽ आ डांस करत तऽ नीक हैत? ई देखियौ चाची, अहाँ गलत बात सोचि रहलियै हन। ओ बात नहि है जे अहाँ सोचि रहलियै हन, बुझलियै? तो कौन बात है रे है? कौन बात है? कहलहुँ ने कंपटीशन के तैयारी करै छलै। घर में जाके करबै। काका, बुझियौ। लेकिन जे बात ह, तोर समधिनी बड़ नीक ह। अच्छा, ए अहाँ एतऽ बैठ के नोचै छियै आ समझ ओतऽ 2 घंटा से बैठल बैठल छै। हाँ, गाड़ी लऽ कऽ एलखिन एक अथी आ सौंसे ता हम ताके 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 एतऽ तक एलहुँ हन। बाप रे, अपने आबि गेल छै? हाँ। हाँ। बाप रे बाप। एको रत्ती अहाँके ज्ञाने नहि होइए। छोड़ा मर्दावा साथे रहै छी, रोमांस करै। मांगना। चलू। मांगना समझिनी। जाइ छी। जा रहल छी? हाँ, जा रहल छी। बाप रे, ई दिल के हमरा चलू। नंबरो दऽ दियौ। जाइ छी हम, की जाइ छी। ये समधिनी, व्हाट्सएप नंबर दिया ना। नंबर दऽ देब, ककरो हाथे भेज देब नंबर की। हाँ, दुनू आदमी राति के चीटिंग करबै ओहि पर। वीडियो कॉल में देखैत रहब। हाँ। अहाँके ठीक छै। हाँ, नंबर दऽ दियौ आ घर में बुला लेब एकरा। चलू। जाइ छी, by. By. Love you. I love you. फेर देखियौ। गेला। टू टू। ये उ सब ओनाही करैत रहतै। चलू। By, love you too. Two two. Love you. To to. To to. To to. अस्सी। दर्द दिल के बढ़ा क गेलै, प्यार के ही शक लगा क गेलै। एलै 4 दिन खातिर मन सुखा के समधिनी लव के बीमारी धरा क गेलै। ठीके कहै छ दोस्त रे। प्यार के गाड़ी जे है पटरी पर चढ़े वाला छलै कि बीचे में सिग्नल खसा देलकै। अरे रे रे रे, जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै।